नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आइ पुनः अपने लोकनि के समक्ष स्वरचित एकटा कविता लऽ कऽ उपस्थित भेल छी, जाहि कविता के भाव किछु एहन सन अइ, जखन बेटा जन्मस्थल अपन जन्मदात्री के छोड़ि परदेश जाइ छथि, परदेश गेला के बाद अपन जन्मदात्री के परिस्थिति स्थिति सबटा बिसरि कऽ अपनामे रमि जाइ छथि, मगन भऽ जाइ छथि। हुनका गामसँ कोनो मतलब नहि रहै छनि, मायक स्थितिसँ कोनो मतलब नहि रहै छनि। एहने सन किछु भाव लऽ कऽ उपस्थित भेल छी। ई बूढ़ माय के कियो नहि जगमे, सब अपना जोगार में लागल छै। ई बूढ़ माय के कियो नहि जगमे, सब अपना जोगार में लागल छै। आ जँ कनियो मुँह खुलै तऽ लोक कहै छै पागल छै। जँ कनियो मुँह खुलै तऽ लोक कहै छै पागल छै। लेकिन हम कहै छी सभक एक दिन यह गति हेतै, अपन बेटा के ओ नहि भेतै। कोना खत्म हेतै ई मानसिकता जे रिवाज सदियों से लागल छै। जँ कनियो मुँह खुलै तऽ लोक कहै छै पागल छै। जँ कनियो मुँह खुलै तऽ लोक कहै छै पागल छै। अब माय के स्थिति की रहे छनि से दर्शा रहलहुँ हैं कि एक कौर अन्न लेल तरसल बुढ़िया, एक कौर अन्न लेल तरसल बुढ़िया आब अपने हाथ झरकाबै छै। एक कौर अन्न लेल तरसल बुढ़िया आब अपने हाथ झरकाबै छै। केकरा कहतै ओ अपन दुखड़ा जे अपने पूत के मारल छै। जँ कनियो मुँह खोलै तऽ लोक कहै छै पागल छै। जँ कनियो मुँह खोलै तऽ लोक कहै छै पागल छै। सच कहै छी हृदय फाटैया ई दशा देख, हृदय फाटैया ई दशा देख, ओ कपूत के मनोदशा देख। की हेतै ओ अबला माय के जे अपने शरीर सोहारल छै। जँ कनियो मुँह खोलै तऽ लोक कहै छै पागल छै। जँ कनियो मुँह खोलै तऽ लोक कहै छै पागल छै। जँ ई कविता अपने लोकनि के हृदय तक पहुँचल हुए तऽ बेसी से बेसी कविता के शेयर करबाक प्रयास करी। और एकटा विनम्र आग्रह, जे गोटे हमर चैनल आर एस एंटरटेनमेंट के सब्सक्राइब नहीं केलहुँ हैं, हुनका आग्रह करब जे अपन बहुमूल्य समय में से किछु समय निकालि कऽ हमर चैनल के सब्सक्राइब करी आ संगहि घंटी के निशान पर सेहो दबा दी, ताकि हमर वीडियो सबसँ पहिले अपने लोकनि धरि पहुँचत। पुनः एक बेर आग्रह करब, जँ नीक लागल हुए तऽ बेसी से बेसी शेयर करब। धन्यवाद, जय मिथिला, प्रणाम।